आ हम पूछै छ तऽ नहि कहबा कोन मन रोग भेल से। अहाँ के छी से हम अहाँके कहू? आँय? एना ठोइ पर ठोइ जवाब दे है झरकल ही बेटी तोरा ल। हे, बेसी हमरा लग हाथ नहि उठा से कहि दै तऽ छी। तो हमरा कथी कह लेबे तो? जाउ एतऽ, उठू। गो तो बाजा वाला तो बाजा वाला निमना बात पूरा जा बाजा गिर पड़ै है। आँय, हम दुश्मन छियौ तोहर। झगड़ा के ला कर छिए। कतऽ चलि गेलै? कोइ नहि घरे। कनिया छै यानी बता जल्दी से आब। घर में रहै छ बैठ लोक बहरो बैठे या के अबै है नहीं अबै है, कनी घरे दुआर देखल भेलै आ तब थुस्सा निकला बैठ रहल के गिलास पानी लऽ के अयबा। अहीं तऽ कहलियै बैस, रुकू लऽ के आबै छी। बाप रे बाप। My सुन ना, कहलियै खेत जोता दियौ। अरे हमरा से पूछै छै तो बेटा छै कि कथी छै? कोनो जोगरक नहि छै तोरा। के गार्जियन छै तू तऽ तोरा से नहि पुछबौ? टोटी वाला धान कटल या खेत में सबटा जे है से हाल सुखल जाय, जोता देबै तऽ की भऽ जेतै? लू। पैसा तऽ तू रखै छी ने, पैसा देबही तऽ कहबी तब ने जोतबाबै। हाँ तऽ जो कते मिनट भेलै केना भेलै सबटा चीज हमरा लग ऑर्डर रहतौ तऽ बिल बना कऽ लैहे। बिना बिल के बिना अथी के हम एको गो पैसा के एहन आइ गे? नहि हुआ दे। ट्रैक्टर वाला बिल बना के दै है। तऽ नहि कहतौ ने एते मिनट भेलै या एते। तो अपने देखऽ पड़ी है, मोबाइल हम देख लेबै। हाँ, जा, जा, उठ। जाइ छी। जा, मेहमान केना जा, छियै? दीदी। खुश रह, खुश रह। केना? के केना छी? खुश रह। अचानक चलि एलियै। हाँ गे, हाँ अचानक। गे माय, गे माय, ये गोर लागै छी। खुश रहू, सोहागवती पुत्रवती। उतारियौ ना। केना छियै अहाँ सब? बाप रे अखनी बाप। तऽ कोनो कामो धाम नहि छलैया अहाँ सब। सुनने सुनने छलियै ओहि बीच बड़े मन खराब छलै। हमरा? हाँ। हमरा माथो कैला दुखाइत। आय तै दुआरे हम चिंता से एलियै। हम कहलियै कि माय के मन खराब छलै, एहि बीच में हाल समाचार नहि पुछलियै, तऽ कहलियै एक बार जाके भेटे लै छी। जे कोन ढंग के आदमी है ग। कथी भेलै माय? अखन ठीक छी ना? हम तऽ हम कहै छी अखनी भगवान से ठीक छी। ठीके रह। हम अहाँके कहऽ वाला छलियै, नहि हमरा पोता भेल, नहि कोनो मरण उपनयन जग सब है तऽ अपने मुंह उठा कऽ चलि अबै छी। अहाँके गाँवमे इएह रिवाज है? से बात नहि बुझलियै, अपन अपनैती जे रहे है ना, दिल से बजाबै है तऽ चलि अबै छियै। दीदी, हाँ, और- चल ना घर में। हाँ, चाय बनाउ, चाय याद इधर के जाओ, चाय जाओ। बनाउ। मेहमान हमर कनि बैग आनि दियौ। आ, ठीक है। कनि नाश्तो बनैयै। खेतो लऽ जाइके है। रे माय तऽ गंडा रे कोन ढंग के भऽ गेलै, बहिन सबके बिसरि गेलै आ जेठ सरि गेलै तऽ ओकरा यागा पाछा यागा पाछा नाच खन खोइचा खन पौती के धऽ। सब चीज तऽ बड़ नीक हौ बुझलिही, लेकिन देखै छियौ गे मनसा, तोरा घर में तोरा हाथ में कुछो नहीं बुझलिही। दूर की कहियो बुढ़िया न बस नहीं चल दी हम। अखन बस नहीं चल दे हौ, कनी दिन में की की नहीं चल दे से तो हमहूँ छोड़े वाली कहाँ छी से। घरो वाला तोरा दिसन नहीं होतो बुझलिही। देखै छी हे हमर साउस के देखी, हमरा गाँव में सकले आइ तक जे कहै छै हक कहै छै तऽ हगे मुँह कहै छै मुँह ते तिहो ना हाथ में मुट्ठी में धरऽ के चाही साउस के घर। मनसा भौजी, हाँ बैस ना। के है ये? हमर दीदी है। ए नहीं चिन्है छली ओहि दुआरे। हाँ, तऽ चिन्ह लेली तऽ गोर लागे रिवाज नहीं तोरा सबके? अहाँके दीदी है? हाँ जेठकी दीदी। तऽ गोर लागे गे नम चिन्ह गे संस्कारहीन गोर लाग ना। छोड़ दही ना। गे, बड़ क्यों सुंदर क्यों? हो। सुंदर झकै छै आ गोर नहीं लागै छै। गे बहिर है। ए गोर लाग ना। छोड़ दही। अपना से बड़का दुआ के। पाही। हाँ खुश खुश रह। छोड़। ये यहाँ जाओ ना कनी, हम दुनू बहन बतियाइ छियै। कनी बतियाइ छियै। बतियालू। के बड़ संस्कारहीन लड़की सब तोरा गाँव में गे। गे दूर सबके ठोर मुँह के रंग है गाँव के छौरी सबके। गे दीदी हम कथी करिए बुढ़िया के? तू बुढ़िया के कोनो बात नहीं कर, बुढ़िया कोनो काम और हेतौ सीधा कह दे, अपन हाथ पैर भगवान देने अपने करू, हम अहाँ के घर के नौकर नहीं छी। बुझल बुझली हे? कनिया! आ सब चीज अपना हाथ में ले। ए! हाँ my डरै है नहीं, हमर बात याद रखिए, अपन हाथ में अपन मुट्ठी में जीत चलाबे के हम आबै छी। रुक कनिया! हाँ आइली। कतऽ से हाँ हाँ करैया, कतऽ उड़े मारै छी है? कथी भेलै या? कनिका इधर आबऽ, ओ सेट कर लो। तऽ हमरा बुते नहि उठतै उ, हमरा बुते नहि होत। या बड़का महाराज के बेटी छै, एक के चोट मारबो गाले फुला देबो। हे हमरा पर फेर हाथ नहि उठाओ से कहि दै छी। जे चट मारै छी हमरा। जी ऊपरी बात तोरा के कहलकै? एक यार मारबो ना, यार मारबो ना, रब से चल गेल। हे बेसी हमरा रब दांत से। नहि उसाल से कहि दै छी। कथी तोरा कह? सीधा तोड़ दिया। हमरा? हाँ। एक बार के बेटा तोड़ता। तोड़ता, माय। तोड़ता। खा कतऽ जबौ हम? जा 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 जा, जा माय गोर लागै छी कैला मारै छियै? अहाँ शान्त रहू, अहाँ मर्द मेजमान छी, 2 दिन के लागी बैठू। हम कहै छियै एक तऽ पुतहु के बारह के नहीं चाही। देखियौ पुतहु बेटी समान है, बेटी के कोई लात मारे है। आ गे साउस के एना करतै, साउस तऽ माय मतार समान होइए, साउस से मुंह नहीं लगाबे के चाही, बुझलियै? सीख सीख, तोरे जेठ है ना, बुद्धि संस्कार देखी कनिका कनिया नीके बात सिखा दहा ओकरा। हम सिखा देबै, अहाँ हमरा चिन्ता नहि सबसँ अकरल रहै से हमरे घर में बथा गेल, कनिका सिखा बस बजा। करू। दिमाग कनि कम है के, हाँ। बुझलियै? ताहि दुआरे हमरा मारल घुम तू कैला नहीं मारली गे? आय उ मारल के तोरो मारे के चाही ना, आ हम तो तोरा मारबो, हाथ में दही जमा के बैठल छली। आब कहि ने मार, हमहूँ नहीं छोड़बो। सुन ना, चल उमर चल, एकटा बात कहि सुन। देखी बहिन, पहिले घर वाला के अपन मुट्ठी में रख, बुझली? हाँ। घर वाला जब मुट्ठी में भजतो तो बुढ़िया कुछो बचतो तो पिटी, बुझली है ना हमर बात? पहिले घर वाला के मुट्ठी में रख, ताहिके बाद दुनिया से खेलिए। हाँ, मगर उ हमरो घर वाला ओकरे बात करी मताई रे के से। ओकरा जाल में पार ना, तू घर वाली छे। हाँ, आब देखी बुढ़िया, हम तोरो नहीं छोड़े वाला छी। भौजी कथी भेल? केला कनै छी? नहीं कुछ भेलिया। तऽ कनबो करै छै, कहै छै नहीं कुछो भेलै। कहू ना कथी भेल गा? जा तक इनका भैया के बोला के लेने आओगा तो। कतऽ गेलै से? बोले होती कतौ। ओ अच्छा ठीक है, लिए हम बजा के लाबि दै छी। या है कहिया सुतल आठी भैया। कैला डरब छै रे? ए भौजी मारे घरे कौन नहीं हके। कौन है? हाँ। कैला? अब क्या ना गेलै हम पूछले तऽ नहीं हमरा कहलक। कौन चल चल रे। चलो। कथी भेला है? कैला कने छ? नहीं कुछ भेलिया, जाओ नहीं ला सब ने। ओना कैला ओ लखा बजै छ, कथी भेला कहबा तब न बुझबै। हम केला कहू यहाँ के हैं? हम अपना घर वाला के कहू। ये घर वाला के तेरी मेरी सिखैबा, आ हम पूछै छ त नहि कहबा कोन मन रोग भेला से। अहाँ के छी समा के कहू? एना ठै पठै जवाब दे है झरकल ही बेटी तोरा ल। ए बेसी हमरा ला हाथ नहीं उठा से कहि दै त छी। तो हमरा कथी कह लेबे तो? जाओ से उठो। गो तो बाजा वाला तो बाजा वाला निमना बात पूरा जा बजा गिर पड़ै है। आय हम दुश्मन छियौ तोहर। सब दिन कहाँ घर में लागि लागि गेलु। झगड़ा केला करै छी? सब दिन मारी हकीम साहब के मारी छलियो। मारी छल। गई दया गई। आइ गे माई। कते झूठ बजै छै गई, गा गई कैला गिरै छै। झूठ ई नहीं, तू झूठ बाजै छै, बुझलियै ना? हम तो चिन्है छियौ हाँ। बढ़िया जी का, सब दिन तोरा गारि पड़ै छी, मारै छी, कथी उ हैं? कहिया से कहै है? हैं? कहिया से कहै? सब दिन से कही हम कान में तेल धके चुपचाप रहै छी हम। कहिया से कहै त सब दिन से जन्मैते तोरा कह लगला। आज के मातर पीटा लगली हमरा। हम पिटलुआ कहै त हाथ ने खाओ भजा, कहै त मुँह ने खाओ भजा। चुपचाप रह। चोटी वाला त बहू के पाट लै छै, बहू के पाट लै छै। एक मिनट एक मिनट एक मिनट, आई गए दिमाग नहीं हो, वो भगवान समान हो। गोर लागि छी माय। देख माय के बेइज्जती करै छै, करको बोललो के तमीज हो, अपन देखी, माय रहती संस्कार ते ने देखी। बेइज्जती। आय हाथ उठ बीच माय पर चुप चुप। यो मेजबानी करे गलती है, बच्चा दिमाग है ओकर गलती ने हम बुझै छियै। चुप रह, अहाँ बेटा छी के आंखू पातर है कहू त। कते एते चिकन निमन हो माय के तोहर देखी त। सरोजनी, जखन तखन मुँह लागल बजैया त तोहर सरोजनी सरोजनी कहै छियै। जेठ से जेठ सैरे हमरा बचबैया, देखी कनिया के व्यवहार कते बढ़िया है। माय कतऽ मिलतै ये? माय तऽ माय होइ हम सब बात एखनी बुझै छी। ओते का से ठुनकै छलै अमेलिया कहले हमरे उनटे चूड़ा। काकी आँय? देखी ना तोरा पुतोह के के बिगाड़ने हम। के बिगाड़ने? हमरा कोई बिगाड़ने होगा। कहते या देखी बेटा गे गे झरकल मुँह झपने सुंदर गए, कोन ढंग के छुछुनरी तोहर जेठ से हो? बैग बैग कतौ लग कोन ढंग के आदमी है देखी ता। आगे बौआ तो कतऽ से ई वीडियो के लिए? हम जाइ छलियै ने हाँ। पुआर पंघेर के ओकरा सिखबै छलौ के। ए देखियो घर के भेदिया लंका जा। तू कहै छलियै माय, पहिले हम गलती मानै छी। तो गलती कथी? ये अपना रिलेशन के बजा के गाय मुँह वाली ये लुआ तो ये सब ओहने हमर पुतहु ने ओहन छला। ये तो भरम में छलियै, तू कहै छलियै कते बढ़िया संस्कार है, देखली? हे, ओना नहीं है जाय देबा के, ओकरा ससुर के फोन हमर कर, टेम भऽ गेलै। ससुर के नहि, फोन नहि, कर है। नहि गोर लागे। तो कथी उहे झगड़ा लगवा लेला हमरा घरे, से बात बहिन के घर बिगाड़ल है। हम नीक चीज समझैली उल्टा बुझि गेलै माय उल्टा से बुझि बात। गेलै। उल्टा बुझा के बात नहीं। देखियो अखन सामने में सुनल लिया ना। वीडियो में सुन लिया, देख लिया, लाज नहीं लगल अहाँके? आँय, अपना बहिन के घर उजाड़ी छी अहाँके, लाज नहीं लगिया? उजारे छी कथी? साउस के हाथ में सब चीज रहतै त कनि हे! होतै। देखिए ये आबि गेल। वाह। अयन तोरे घर में नहीं, हमरो घर में ये नटंकी नाच लगेले है। तू जान गले कर कुले खुटो ने मतारे बाबू हन है जा। वो बेटी है पुतौआ हमर बार चिकन तकरा के चढ़ा के मार खियला। ये हरामी बेटी तो एक नंबर की है। ला जा एकरा। बड़ा घर है। निकलो से। मेहमान। बन, मेहमान नहीं कहू, अहाँ अपना मुंह से हमरा मेहमान नहीं कहू, नहीं तो फोन कर देबी हम। My. हटा दो नी। My. ए जा ना हम गोरा छी बह जाइया आया आय ई अपना ससुर में हिनको घरे ऐना करे हैं। यहने करे है, कपार कान फोड़ के आता एले आ ओकरा तकले ओकरा अपना घरे तो वो ये नहीं छले आ सब दिन झगड़ा करत घर में आ अपना रिलेशन में बुलत रहत। एकरा जा के बढ़िया से बांध के राखू, अपन अपन घर परिवार के संभारू। एकरा जा। बांध के राखबे कि की करबे? हमरा घरे कोनो विध व्यवहार होतै हम एकरा नहीं बजेबे। ल जा। नहीं बचे अभी है फला नहीं दीदी के सके। काम है। हाँ जा। चल बाबू चल। चलो ना हाँ। घरे घरे बात से भेंट पहिले करो। निकलो। नीक से कत्ता नीक से। निकला ना, चला ना। कत्ता से चल तू आँय, ओकरा बात पर पहिले कत्ता बढ़िया छले। चल तू ओकरा केला डटे छी? ओकर गलती नहीं। एकर गलती गलती ना। जक ओकरा ने पीटते तो। उ जे सिख ओकरा हम केना पिटबै? के बना तू पिटब? उ सिखैल के दिन चढ़ जाता है। तो कनिए के बाप के बेटा से हमरा पुतोह के देह में भीड़ के देखाता, देखा ना चीर देबा। पुतोह तो हमर हीरा है, वो तो आयल छले कहाँ तो टल्हा से एकरा से सनका देने। जा कनिया घर जा। देखलिए? गलती नहीं करबी। कोइला मारे छी रे खियाल मियाल हड्डी टूट जाते त हमरा इलाज करबा पड़त। हम छले सनै गेल, हम छले चढ़ाते नहीं।